बैस हम कनि प्रेमी बुझै छी। पाइ दिअ सर 10,000। लिअ सर, भऽ गेलै। ठीक है सर, जाइ छी। ठीक छै। प्रणाम सर। प्रणाम। हेतै बुझा देली कि सर? हेतै सर। हाँ जी, ठीक छै। चल thank U. ए कथी? ओ अहाँ नहि बुझबै लाइफ इंश्योरेंस के। हम नहि बुझबै? अरे बीमा करेने छी ने, तऽ बीमा मे धरऽ पड़ै ने। कथी बीमा करेने छी अहाँ ये? सबटा पाइ लऽ के कथी करै छियै? हम कथी करायल छलियै जनकपुर? की करायल छलियै हम? चल ने घूमऽ आयल छलियै तऽ कथी करायल छलियै? छुच्छे घूमऽ आयल छलियै। हम आयल छलियै काँटा बनाबऽ। की सुनबै हम? कथी ला खिसिया गेलियै अहाँ? नहि नहि, हम कथी करायल छलियै एते दूर से हमरा कहू तऽ पहिले अहाँ। अहाँ कहलियै हमहूँ जायब घूमऽ, घुमि फिर लेब, तऽ कहलियै चलू। की बात कथी छलै सोचै? हम एते दूर से घूमऽ आयल छलियै। अच्छा नहि घूमऽ आयल छलियै तऽ चलू ने। अरे अहाँके जे है ने समोसा वाला चाट जे बनबै छै दही मारि कऽ, ओ अहाँके खुआ दै छी। जमाई खाय नहि आयल छलियै ओ खाय, हम समोसा खाय छी काना। कथी खा कहू ने? कुछो नहीं खाय करना सोनिया, जो तू खाइए। हम आयल छलियै से चाय बना के घर में बनाए हो से सोच कर आ सब वाला काम बता देलकी है। ये वो काम है कुड़िया हमरा के बर्बाद नहीं। सुनू, काम के चीज है, बहुत जरूरी चीज है ई। सब आदमी के जिंदगी के सवाल छै, सबके ई करबाक चाही। अहाँ बुझि नहि रहल छी। मम्मी आले, मम्मी आले। हट ना बाप के करे जी खोनस तनी अस लै छै, जो हट यहाँ से। सनेस लेबा तोरा लगी? देखी कथी ले लिबा। चॉकलेट हैं, सौंसे पैकेटे आनि देलियै। आब मन खुशी भेल? हाँ ठीक, ला जा खेलब जा। नहीं नहीं, धिया पुता से एहने बात करे है। कथी बात करिए? हमरा नहीं बाजऽ अबैए। बजी तऽ एना छी जेना भरि बाजार के सामान कीन के हमरा झोरा भरि देलिए, सौंसे देह गहना से छाड़ि देलिए। ये खाली गहने गहना कैला रहै छी करैत? कहैत छी समय अतै तऽ बना देब। कहिया समय अतै? अहाँके समय कहियो नहीं आयत। ताहि दुआरे अहाँ हमरा से बात नहीं करू। अहाँ से हमरा बात नहीं करऽ के हबे। जाउ नहीं जतऽ जायब ततऽ। रे तो एक दूसरे में उ रोल गोल वाला देही से कीन के पहन लिए ना, घर छुछ नहीं रहत। ओहन बात नहीं ना बाजू, देह जरि जाय अहाँके बात सुनि के हमरा, बुझलियै कि ना? अहिया देखी छी पिपरा वाली के गेदैया गेदैया के कतेक ओकर घर वाला ओकरा मानै छै, रंग बिरंग के गहना बना के दै छी पहिरला। आ हमर हमर ई करम जरुआ के जखने महीना लगै छै, की जाने गेली सब ढौआ कहाँ धोय अबै छै, कहाँ जमा कऽ अबै छै। आइया पिपरो वाली के घर वाला तऽ अही संगे काम करिय, केना ओते गर गहना कीन के अपना घर वाली के दै छी? अरे बाबा, अहीं क्या बौआ के भविष्य लेल हम जमा करै छी ने। हम कोनो दारूमे तऽ उड़ा नहि दै छियै, चाहे गलत काजमे तऽ उड़ा नहि दै छियै। तैसे हमरा नहीं मतलब हवे, एहन जमा हम नहीं करै छी। सब शख मनोरथ मारि कऽ ओतने पाइ में दुनू प्राणी कते खुश रहै छी कहू तऽ। कते मानै छी पिपरा वाली के घर वाला के दैया के दैया गे, ओकरा देख के तऽ हमरा सिहंता लगैया जे हमरो ई करम जरुआ ओहन रहितै। हम की जाना गेली हमरा करम लगैया ने रहतै, नहीं हमरा बजावा नहीं बाजबा से। पिपरा वाली के खाली सिहंता लगै छै तऽ लगाउ, अहाँके बात हम नहि करै छी, हमरा जे नीक हेतै से करब। ये हम छीन लेलिए। चिन्ह लेलिए? तऽ नहि, अहाँ हमरा छूते मात्र हम चिन्ह लै छी कि अहीं छी। ए ताहि दुआरे तऽ मगन में छलहुँ श्रृंगार करैत ने। तऽ देखियौ। अहींके लागि ने कह रहल छलियै। देखियौ अहाँके कथी आनि देलहुँ हे, 4000 के छै। 4000 के है? हाँ, कहलिए पाबनि तिहार अबै है ना तो पबनी में पहिरब एकदम जे छै से जायब ने घूमऽ फिरऽ। हाँ, बिना कहले आनि देलियै अहाँ। हाँ, आरो एकटा सरप्राइज चीज छै। सरप्राइज? हाँ। कथी कहू ना? ओना नहि कह, पहिले अहाँ आँखि मुनबै तखन। कहू ना। नहि, अहाँ आँखि मुनू तखन। आँखि रे, हाँ, मुनहे आँखि पड़तै। मुनहे पड़तै। नहि, मुनबै कहू ना प्लीज। नहि, तहन जब नहि कहू। पाबनि तिहार अबै छै ने तऽ बढ़िया बढ़िया चीज सब बेर आनि दै छी अहाँके। हैं, तऽ एहि बेर आँखि मुनबै तऽ अखनो छियै ने। सच्चे? हाँ, तऽ आँखि मुनू। मुनने छी? मुनने छियै तऽ। हाँ, मुनने रहू आँखि, हाँ मुनने रहू। हाँ, जल्दी कर ना, कते जल्दी हमरा सरप्राइज देखो के। आब आँखि खोलू। खोलिए? हाँ, देखू। बाप रे, सुन गई। जा तऽ कथी बुझाइ अहाँके? रे 3 भरि है। आई सोचो। सच देखी तलब छुटलै तऽ सीधा अहाँके लागी लऽ लेलियै। My गे, आया हमरा केना ला देली? केना ला देली? ई पहिरने तऽ अहाँ एकदम रानी लगै छी। से तऽ हम देखू ना अखन लगबे करै देखू छी। हाँ, एकदम बढ़िया। बाप रे, यौ 3 भर के है ना? 3 भरि के है की? देखै छी कते टटा है चारू बगल है ना। सपनों में नहीं सोचने चली गई इतने बढ़िया रहा। ए आ ना हंसी खुशी रहू, बुझलियै? 4500 के 3 तोला के ई। बाप रे, पावन तिहार में हम ही लगबे तऽ ऐश्वर्या राय से कम नहीं लगबे। ए ओहिना हम माधुरी दीक्षित के कान काटि लै छियै। सच्चो? हाँ, हम तऽ। तऽ नेने लगै छी, डॉक्टर नेने। नहि तऽ एना करू तऽ अहाँ ई चुपचाप घर में धो, बुझलियै? हाँ। आ तकरा बाद ओ माला के जे है से झाँपि कऽ राखब, लोक के नजर लागि जेतै ने। हाँ। लोक के नजर लागि चोरो सब चुरा लैत रहे है। चोर के बात छोड़ू ना। हाँ। अरे अहाँ एतेक सुंदर छी आ ताहि पर से गहना। हैं? लोक नजरिया नहि दिए। होते होते चलू चलू करी। नुका के धरै छी, केओ देखतै हाँ। बेकार में नजर लगा देतै ना, एते सुंदर जे छी। चलू ना। Pen drive is a very much popular device used for transferring transferring documents. Is It is. It is a small and portable storage device. It can be carried in a pocket. Device used device device used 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 for transferring documents. It Pen drive is a very much popular device. Pen drive, pen drive जे होइ छै बहुत पॉपुलर डिवाइस छै। हाँ, यूज फॉर ट्रांसफरिंग डॉक्यूमेंट्स, ओहिमे डॉक्यूमेंट सब ट्रांसफर करै छै। कथीमे? पेन ड्राइव में। It is a small and portable storage device. ई एकदम स्मॉल छोट होइ छै आ पोर्टेबल मतलब। हाँ, पेन ड्राइव देख रहे हैं ना। हाँ, द डाटा can दीदी। बी कॉपी। हाँ। सुनू ने कथी, देखू ने। ये सोना के हो? हाँ, ई ला देल के आए। गे गे, बहुते हो गे। हाँ, त कथी भेल के सीधे हमरा अइले उ आ कहलकै कि आँख मुन न कनी, आँख मुनले त सीधा हमरा सरप्राइज देलकै सोना के। हम तते गे। खुश भऽ गेलियै ना। पिपरा वाली गे, कते तोहर घर वाला माने छु गे। बड माने, बड। हाँ, एगो हमर करम जरुआ करम में सटा गेलै। कहिया से कहै छी हमरा 4 आना के मंगलसूत्र बना दू, अहीं जरे ने एकर घर वाला काम करै छी। देखियौ तऽ, देखियौ तऽ, हमरा बुझाइय हाँ के 2-3 भरि के होतौ। 3 भर के है। 3 भरि? हाँ। हाँ के, एगो आरो छै पेन्ने, इहो होतै एक बेर 8 आना के। बाप रे, कहिया आनि देलकै त, बाप रे। गे, बड मानै छु गे, भाग लगायल छै। पढ़ ने, तोरा पढ़ल नहि होइ छौ। आ एगो हमर है, नामे सुन के मथटन की बेमारी धऽ ली एकरा। गर गहना के आ कपड़ा लत्ता के बड़ सुंदर हो। आ ओहि दिन कहैत रहे नुआ कहने छी लाबेला, नुआ आनि देलकौ? हाँ, 4000 के। 4000 के साड़ी? हाँ। किन देलकौ? बड़ नीमन है, राखने छी घर में, पबनी त्योहार में पहन ले। ठीक है, जो। देखाए अहाँ के। हाँ, देखिए, अब कथी कहै छै, भाग में लिखल जे रहतै सेहे न होतै। अब उहे सब देख देख के हम संतोष करब नि तोरे न पेन के थोड़े ही न कहियो जिंदगी में शौक पूरा होय। हे दियो नानी, कहू ना, देखो ना कते नीमन है। बस, देख लेली, बस। नीमन है तऽ जान होइ छौ। जाइ छियै तऽ। गहना कथू बनै छै, दौड़ के देखबो चलि अबैत रहै छौ। तऽ अहाँके कहला झरकी भरैया। हम तऽ कहली दीदी के जाके देखा दै छी कनका दीदी। ए हम दीदी खुशी के जाके भऽ जेतै। देखा दै छी। बड़ सुंदर। तू अभी जो, तोरा से बाद में बतियाबो हम। नुआ देखाब आबि तऽ। हाँ हाँ, नुआ देखम चलि अबै। चलू चलू। अब नुआ लऽ के एक दिन आ। नहीं नहीं, हम पूछै छी, कोई अंगना में औती तऽ ओना बजतै? बस्ती केला ने, बस्ती केला ने, नहीं अपन बन के अपना घर में रहते ना आँय? अपना हमरा देखा देलकै तऽ अहाँके कहला देह जरि गेल। देह केला नहीं जर? हाँ, नहीं नहीं, ओकर घर वाला अहीं जरे काम करी, देखियौ तऽ ओकर शौक सिंगार। आ अहाँ कथी करै छी सब पाइये? कोन बिल्ली में कधाय अबै छियै? हाँ, चाटि जाइ छी, चाटि जाइ छियै। हमरा बुझाइए अहाँ चाटि जाइ छी। केहन जरे बियाह भऽ गेल हमरा? आ ने हमर अड़ोसनी पड़ोसनी रंग बिरंग के पेनी, आ एकरा एकरा कहियो ने कतौ जुड़ले लुचरी हवा के लुत्ती चुची लागल है। कखनो चैन से नहीं रह दैत रहैया। नहीं नहीं, हम एकोटा गलत काज करै छियै? हम कहै छी अहाँके बेर बेर जे हम जगह पर पाइ रखै छी, हम अपन बच्चा के भविष्य के लेल रखै छी। कतऽ अहाँ रखै छी से हम नहि जानै छियै, बुझलियै कि न? लोक शौख नहि करतै, सब चीज गला घोटि लेतै आ पाइ कन्ना बिल्ली में कधरतै। हाँ, पाँख लगा दै छी, उड़ी है कौआ जकाँ ओहि ढौआ के। अहाँ से हर चीज में बात करना बेकार है। हमरा आब मन करे अहाँ से बैजती नहीं एको बेरी। हमरा नहीं बजाय अहाँ बिना काम के, खाए ला चल जाबे यहाँ से। ई कहाँ से ले गहना देखाबा आ साड़ी देखाबा? साड़ी तोहर मुँह काटि लेतौ से नहीं पहनैत रहिए। ये हमर शराब हो। कितने निमन हमर घर वाला हमरा आनि देने, 3 भर के। बाप रे, केकरो देखबो नहि करै छी। केकरा कहियै? मन तऽ करियै कि पूरा टोला में जाके देखा देखा के नाच नाच के देखियै, लेकिन कोई नहीं होबै। केकरो कहियै? पेट दुखाइए नहीं कोई चीज से। कहियै के भाइ भाइ, काकी आउनु, काकी एम्हर आउनु, एम्हर आउनु। कथी खाइ छ? काकी, गोर लागै छी। आउनु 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 काका, गोर लागै छी। अच्छा, शुभ। आउ आउ आउ, आउ न, बैठु न। के माइ माइ, हम खुशीमे कथी कहू। बड़ खुश देखाइ दै छै। रुकु, हम कुर्सी आनै छी कि। बैठु न काका, बैठु। बैठु बैठु, खड़ा नहीं रहो। हमर घर होइ छै, खड़ा नहीं रहो, बैठु। बाप रे, कते माने छौ तोरा? बड्ड माने है तो 3 भर के, 3 भर, 3 भरा के। हाँ। बड निमन छौ। आ 4000 वाला साड़ी आनि देलकै। साड़ियो लागल हो? देखियो, केहन साड़ी छौ। रुकू, हे, पूरा जरी है, जरी से भरल है, देखू ना। पूरा खुशी के तो ठिकाना नहीं है हमर। हाँ कन्या, बड़ बढ़िया साड़ी छौ। 4000 के साड़ी तो थोड़ी ना है। 4000 के है? हाँ, काम देखू ना एकर काम। हाँ, बड़ सुंदर लगै छौ। देह पर तऽ तू चमक रहा है साड़ी पहिन के। से तो कहै छलै से राय लगबे के। के दे खड़ा के बौआ। बौआ छै। गोले गोले। नहीं नहीं, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। बाप रे, कते सुंदर है बच्चा। बाप रे, बच्चा कते सुंदर है। बहुत बढ़िया है, हाँ। दैया, तोरा बौआ छौ? बड़ सुंदर छै। काकियो मजाक करे तो। मजाक नहीं करियो, वास्तव में बड़ सुंदर छौ। तो हमरे रही कि मुंह नहीं मिले देखी। हाँ, मिले छौ। तब एतबे टा में देखने रही कि ने? हाँ, आप बड़का। तो बड़का भऽ गेलै। हाँ। कते सुंदर छौ बेटी। पढ़ै छौ कि ने? हाँ, पढ़ै छै कि। तऽ दैया सब बुझाइ है भगवान जेना फुर्सत से एकरा बनेने छथिन। ले। अच्छा बौआ, आब। जाओ, पहिले बाबा के जाओ, गोदमे बाबा बैठ। कोरा जाओ। कहलियो हा, एहि बचिया के बीमा करेने छ कि ने? बीमा? हाँ। कथी होइ छै? बीमा कहे, बीमा? बीमा नहीं बुझै छौ? नहीं। बीमो नहीं बुझै छौ हैं? काकी, ई बीमा करेला से फायदा कथी सब होइ छै? बौआ, ई बीमा करेला सब 3 गो फायदा होइ छै। 3 गो? हाँ। कथी सब? पहिल फायदा तऽ तोरा बचत भऽ गेलो। बचत के मतलब बुझै छौ कि नहि? कनि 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 जे रखबो हो, तऽ उ एक बाजी आबि कऽ उ मोटा रकम भए जाइ छै। अच्छा हाँ। बुझलह कि नहि? तऽ उ काल्हि के दिन में एहि बच्चा के पढ़ाई लिखाई, इधर उधर सब में विवाह, काम शादी लागि जाइ सब छै। में। हाँ, आ दोसर फायदा सुरक्षा होइ छै। जीवन बीमा करेला से एहि बच्चो के सुरक्षा आ तोरा परिवारों के सुरक्षा। तू सुरक्षित भऽ जेबा। काल्हि के दिन में हानि नुकसानी अगर कुछ होइ छै, जीवन के तऽ डोर तऽ कोई नहीं जानै छै ने। काल्हि के दिन में अगर अनहोनी कुछ अगर होते तो वही बच्चा के कभी तकलीफ नहीं होती आ दुख के दिन नहीं देखऽ पड़ते। मतलब ई सबटा कंपनी दऽ देत? कंपनी हाँ। दऽ देत। बुझलह कि नहीं हमर बात? आ तेसर फायदा जे छै से कर के लाभ होइ छै। हाँ, अगर ई तीनू नहीं करेला तऽ ई देखो की छै? जीरो। शून्य। हम एहि दुआरे कहै छियौ बौआ कि हमरा दुनू के देखै छा कि नहि? हाँ। हाँ, से तऽ देखै छी। हम अतबे टा के बेटी के जीवन बीमा करा देने, बुझलह कि नहि? तऽ उ बच्चा जवान भेलै तोरा तऽ मालूम होतो ने, 2 महीना पहिले बेटी के बियाह के लिए। हाँ हाँ, से तऽ बुझने हमहूँ रहियै। सब उ ठाठ बाट से उ बढ़िया घर में शादी के लिए ने हमरा कर्जा लिअ पड़ल, ने कोनो महाजन लग जाय पड़ल, ने खेत बेचऽ पड़ल। आ भोजो भात तऽ खेला कि नहि? हाँ हाँ, बढ़िया से। कोनो चीज के शिकायत तऽ नहि भेल। एहि दुआरे कहै छी, आब तू सब विचार कर कि बीमा करेबा जीवन बीमा आ कि तू सुनने में रहबा। नहि करबै की। हम सब करेली तऽ 3 गो फायदा है। आब तू सब सोचा। तो कोन कंपनी से बीमा करेने छी, कहू तऽ? कनिया, हाँ। प्राइम लाइफ इंश्योरेंस छै ने, ओही में। लाइफ इंश्योरेंस? हाँ। अच्छा। बुझलह कि नहि? हाँ। अपनहु सब ओही में करेने हाँ। छलियै। बौआ, हाँ। हम सब तऽ बड़ खुश छी। जेकरा तीन तीन टा फायदा होते से के एहन बुड़बक रहत कि नहीं करे? नहीं करत। आ अहूँ सब बहुत जल्दी कराउ। हाँ बौआ। बढ़िया रहत। बुझला कि नहीं? तऽ ला तू सब आब जे कर, हम आब चलू चलू, देखिए कनिया लोग। आब। चलो। हाँ, करा लिया ना आय एकर बीमा। काकी सब कह के गेलै, करा लिया ना। कते कहूँ धरफड़ाइत रहै छै झूठो के। कते खा अखन जे है से अपना सबके है। बढ़िया बढ़िया कपड़ा पहिरऽ के, खाय पीबऽ के। अखन कोन बूढ़ भऽ गेलियै, अखन धिया पुता ला राखू आ जे जे कहत से से अहाँ करब। ओहिना घूमैत रहै ओ सब, छोड़ू झंझट। चल बौआ, खाना चल।